रास्ता पेरा सार कते चोर बनाउन सब मिलित रही है। हाँ। ओकरा सब पर ध्यान नहीं दै के बेग पकड़लू ओना लुटा जाए। हाँ। लेकिन पूरा अथी बाबू 50 रुपया है बाबू बाबू कहने छे रहो भाई, अखिन ता हमर दुनू के बियाह हो नहीं भेल त बेटी केना भ गेलै गे? हाँ। बाबू इज्जतदार लोक छै तू सब, ताहि दुआरे बाबू कहै छियै। ए इज्जतदार लोक छी ताहि दुआरे कहै छियै। हाँ, भूख लागल है। बस बड़ी सुंदर है। सही बात, दऽ दिनो 50 रुपया, अहाँ के काम बन जाए। ओहनो बियाह नहीं होय कैसा। आ तऽ कहलियै हम देबी 50 रुपया, 50 रुपया नहीं 1000 रुपया देबै। 1000 देबी बाबू? हाँ, तऽ चलू कनि हमरा जोरे कऽ दे दिए एकरे जोरे बियाह। अगाड़ी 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 अगाड़ी। अगाड़ी। अगाड़ी देबा? हाँ हाँ। पहिले जे ढौआ निकालब तऽ हमरा डाकू लागि जायत, बहुते ढौआ अइ संग में। हाँ चलू चलू। तोरा बहिन लेब छुरा छुरी आ प्यार दुनू में करबौ नहीं कम गे। आई बेरा दिवाली में सनम गे आ तोरा संगे फोड़बो बम गे। एहि बेर के दिवाली में हम अपना जाने संगे फोड़बे बम, आलू बम सब सार जय जय फोड़बे ते फोड़बे धमाक, सीधे लोग अजरा पजा से हट के रहते। रुक रुक रुक, आइलो आइलो रुक। तोरा हम कहै छियै एना बौएबे ढहनेबे, ऐसे बढ़िया तू हमरा से बियाह कऽ ले, तोरा नहीं बौआ ढहनाय पड़तो, जे खर्चा बर्चा रहतो नहीं तोहर से हमें उठबो, लेकिन तू हमरा से बियाह कऽ ले। नहीं बाबू, हम तोरा सबसे बियाह नहीं करबो। 50 रुपया हमरा खाय ला देबे तऽ दे, हम बेसी के लोभ नहीं करै छी। है मूर्ख, 50 रुपया ला कैला मरै छै? आ पूरा संपत्ति तोर हो तो से नहीं बुझै छै तू। कनिको कनिको दिमाग लगाउ ना। नहीं। बड़ धनी है हमर दोस्त। नहीं बाबू, हम एहने मांगे चांग के खाइब, लेकिन हम ओते बड़का बड़का आदमी सबसे बियाह नहीं करबे। 50 रुपया दऽ दा। छोट मोट आदमी से करबे करबे? नहीं। तो बियाह नहीं करबे? नहीं करबे, हमर माय के हमरा कमा के खिबऽ के है। सर हमरा विचार से ई नहीं बात बुझे वाला है, एकरा हाथ पकड़े छै आ घर ही लग के चले छै। अब अहाँ जना करू दोस्त। नहीं देबही तो हम जाइ छियौ। ए अपने मने चल जेबे, रुक। दिमाग नहीं तोरा करे। अरे बात ओकरा हम कोनो कथी कर छी से दिमाग चाहिए। रे सारे दिमाग नहीं तोरा सबके, कोनो अनजान लड़की सब बदतमीजी करते है। बदतमीजी कहाँ करै छी हम? ओकरा हम अपना जोरे बियाह करऽ चाहै छियै। एना घूमऽ फिरे से बढ़िया हमरा जोरे बियाह करे। चुप चुप। बाबू तू हमरा नीक इंसान बुझाइत छै आ एकरा दुनूसँ 50 रुपया मंगले खाय ला तऽ जबरदस्ती हाथ पकड़े छलै। ए टेंशन नहीं करो, टेंशन कथी गलत बजलू? हौ बाजी सही, तू कैला बीच में इंटरफेयर करे अइला है? जा जा जा, अपन काम कर। सार ओहि दुआरे तू दुनू हमरा से छिटक गेले गा। हाँ तही दुआरे छिट छिट गेलै। हाँ, हाँ, जा। हाँ, जा। तू सब जो ओ कत्ता जाओ हम सब हो? जो घरे जो, कमा के आयल छियै, चुपचाप घरे जो, आब रास्ता में दिल लगी नहीं कर। एहे बुझ गेली दोस्त, सार के पसंद भ गेली बुझा। सब कुछ में गजदारी करी, कहूँ बढ़िया पकड़ायल रहे तो सबसे गाड़ी हम जाए। सीधा सीधा कना पसंद हो तो लके हम जाए घरे। अरे हमरा पसंद है, हम लके जेबे घरे, जो तू सब घरे। सार सब कुछ में गजदार बनी, सार के काट देबे हमर मन। जोर सार हम गजदारे छी, जोर तू सब। नहीं। अरे बेसी बुझे लगी अब। यार तोरा सबके बेकार संग क हम कमाए चलि गेली। तोरा जोरे हम सब बेकार संग क के कमाए जाइ छी। रे समझा ले गोरका के। ए सारे औरी नीचा कर। चल। सारा का तो हमरा सब ला बोले के। हाँ। रे सार तू त मजबूरी में कमाए गेले, हम सब त शौक से गेली रे सार, उड़ावला कमैली आ उड़ैली। ओहने जिंदगी जतो सार ओहने। केला ना बजै छै रे, तोरा से हमरा कथी के कमी? धन की बीज के कथी के रे? अरे भाई जो न कथू के नहीं कमी तो जो न सार दिमाग के कमी बुझाई हो हमरा, जो दिमाग न के कमी हमरा में एते दिमाग है जे सार तोरा मार देबो आ जानू नहीं देबो। जो सार जो चलो धमकी दोस्त, दी सार अपना कथी मुँह बाप के जोरे मतार मुँह के। मुँह लगा चलो। सार सब कहलो अहाँ टेंशन नहीं करू। ओना अहाँके नाम कथी है? लवली। लवली, कतऽ रहै छियै अहाँ? हम सब कतऽ रहबै बाबू, कतौ मांगि चांगि लेली आ कतौ सुति रहली रोडे बूडे पकड़। अहाँ गलती करै छी, एते सुन्दर छी हैं आ रोड बरसात पर सुतै छी तऽ एहन नंगा लुच्चा लड़का सब तऽ अहाँके तंग करत। एक दिन के बात नहीं है ये बाबू, कत्ता दिन एहन एहन झेलै छियै। सुनू ने, एना करब, अहाँके दुख हमरा देखल नहि गेल, अहाँ हमरा घरे चलब। हाँ, हम ना जाइम रउआ के घरे, हमरा डर लागत रउआ से। नहीं नहीं, हमरा से नहीं डराउ, हम खानदानी लोग छी, बुझलियै? हम लबड़ा लुचा नहीं छी। अहाँके समस्या देख ली ग, गरीब के दुख बुझै छी हम बढ़िआँसँ, हमहूँ गरीबे घरसँ छी। एना करू, अहाँके हम चलू खाना खिया दै छी होटल में। हमरा के तू पैसे दे दो, हम अपने खा लेब कीन के। ठीक है, पैसा लेब? हाँ, हम अहाँके पैसा देब, लेकिन एकटा शर्त है। कोन शर्त? शर्त कोनो बड़का नहीं है, हम कमा के एलियै आ दिवाली है के दिवाली हम अपना घर में मनायब आ अहूँ हमरे घर में दिवाली मनायब, आ तकर बाद अहाँके नहीं नीक लागत तऽ अहाँ चलि आयब। हम तोर घरे ना जायब, हमरा पैसा दे दे आ तू चल जा अपन घर। हमरा घरे अहाँके कुछो टेंशन नहीं होत, हमरा घरे हमर माय है, हमर बहिन है, सब कोई दिवाली मनेतै ने, अहूँ वही साथ में दिवाली मना लेब। चलू ने। डर लागत। डर नहीं करू, डर नहीं करू, हम कहली ने हम लबड़ा लुचा नहीं छी, हम पूरे खानदानी छी, अहाँके रुइयो भगन न होय देब। चलू ने अहाँ, चलू हे, गोर लागे, चलू। ठीके है, तू कहै छी तऽ हम जेबो बाबू तोरा जोरे, तू हमरा अच्छा इंसान बुझाइ छै। हम बहुते नीक छी, हम कमेबो गेलियै ओतऽ तऽ ओतौ हमर मालिक आर कहै छलै रूपचंद तू बड़ बढ़िआँ छै, तऽ बड़ बढ़िआँ से कमेलियै हम। चल चल चल। हाँ गे, हम दिल तोड़िए छी, केला देखे नहीं छी से? हाँ गे, दिल तोड़िया देखला देखली, मगर कनिका हमर नजर ने चोन्हरा गेल। नजर चोन्हरा गेल वा? कैला गाय? गे, ई लड़का ड्रेस के ने लाइट कनि हमरा आँखे पर पड़ि गेल, ताहि दुआरे चोन्हरा गेल। हाथ हटा के राख ने, गद्दा लगे है। कते में लेलही? कतबो में लेलिए तोरा ऐसा कोन मतलब हो के कहै छु नहीं छुअ लागी। गे, हमरा बड़ पसंद है, कते ने लेलिए कह न? दाम जे पूछै छी तऽ तोरा बहुते लेल होता हौ ओते पैसा? एक बारी कह न कते रुपया के हो, कहबे हम अपना माय के किन दिए के लागी। तू एहि समीजे सुबाल में बहुते बढ़िया लगै छै, एहि बक्स जींस के आ भेस्ट के सपना नहीं देख, औकात है लागी ना बकवासे करै चलि अबी। कथी भेलै, कथी भेलै, कथी के औकात नहीं है? कहलिए ई कते ने देलहुँ कह न, हमहूँ अपना माय के कभी किन दिए तऽ कही बोलबो काइते ने। गे जे रहती सेहे नहीं कहबै, ठीक है बात तऽ कहलिए हम काकी। बुझलिए बौआ, हमरा सबके औकात नहीं है, लेकिन धिया पुता छै, एक रत्ती पूछे देलक तऽ कहि दैतियै ने, कैलू ओना बाजि देलियै यऽ, हमर बेटीके मन छोट भऽ गेलै यऽ। मन छोट हो आ बड़का हो, ओहिसँ हमरा मतलब नहीं है। एक नंबर के घमंडी आइ गई, आ कैलू पूछि देलियै, बुझै छी ने ओहने बजैत रहै है। बढ़िया लगलै ताहि दुआरे पूछि। एना मन छोट नहीं कर। आइ गे माया, कहिया तू भैया? कहलकै दिवाली से पहिले 2-3 दिन पहिले चलि एबो तऽ कीन देबो तोरा। चल आटा लाबऽ जाइ छी मिल पर। ओह बाप रे, कते गर्मी है, जूता में तऽ गोर आलू लेखा उसना गेलै। गोर लागै छी भौजी। बहुते खुश रह, बहुते खुश रह। आइए, हम पहले 4-5 गो बैग लऽ के अभी हमरा लगे सामान सब आनि देबै, एके गो लऽ के एलियै? हाँ, 4 गो धऽ देली हम अपना बाबू घरे, आ एगो है एहिमे। तऽ हमरा कथी कथी आनलियै? अहाँ ला? हाँ, देखा दे ना, बैठू ना, देखा दे ना। अहाँ ला कहाँ कुछ आनलियै बुझाय? कुछो नहीं? नहीं। आई आई, ओते दिन पर कमा के एलियै, हमरा कुछो नहीं आनि देलियै। ए, अहाँ ला केला हम आनि दू से? अहाँ के घर वाला नहीं आनि दैया कीन के? उ आनि दी से बात छोड़ू ना, तऽ पाइ लऽ के आयल छी ने, पाइ दऽ दू, हम अपने कीन लेबै बाजार में जाके। रौ जै दिन में नहीं कमाए छली तै दिन में कोई चिन्है छलिए, आ जाऊ अइले बाहर से त कथी लग के लिए आओ, बाप रे बाप, जब सब तब अबते मातर पानी दिया लगी है, पंखा डोलाबऽ लगी है, खाए ला पूछऽ लगी है, आ ये अबते मातर कथी लग के अइली है? तो हम सोचलिए हाँ होटल में हम चाट लेने। हाँ, तो हम सोच लेलिए यहाँ कीन लेने हो सामान सब दीपावली के। आइए बुझली, कुछो नहीं आनि देली, सनेसो तऽ लऽ के आयब हेब तऽ दू ना खाइ छी। एहिमे कुछो सनेस तनेस नहीं है, जे है से हमरा बाबू के बचल, आ रह गेली बात हमर तऽ हमर है बम है, अहीं लेखा एतेटा बम है, आलू बम, उ फोड़ब तऽ एगो दऽ देब। ये दैया नहि टानि के छल तऽ हम सब टानि के कऽ देली, आ बड़का भऽ गेल तऽ बाबू रे बाबू जैसे बाबू। गे गे, तू हमर मताज छे। आय तू नमरा के बड़का कहने छे हमरा। छोड़ू ना, नमरा के निकन छै त कथी देख रेख त करे छै मतारे जे हन नै। ये मतार मताई रे होई है, चुपचाप रह, नहीं कमाई त सब दिन चाय टा के गाय पर है। उहे गाड़ी के बता तू कमाए लग गेले। आई बौआ अहाँ सोचू त अहाँ के ने हम गाय पढ़ के अहाँ कमाए जैती, अहीं के लागिन गाय पढ़ छली। हां हम नहीं सोचबे, हमरा ला यार कह बेसी भाग जा किए ये से। हट जाऊ ना, जाऊ ना तो जाय त छी। जन मोलेच भ गेलै, बाबुए लऽ कऽ तौर रुपी, बाबुए लऽ कऽ तौर रुपी, मर्दबा के हम देखबै छी बड भाई भाई करैत रही खाली। आउ न, इएह छै हमर घर। बैठू ना। अबै हमरा my my गई मनतोरिया कतऽ गेलै सभे कोइ? My हमर माय है, देखै छियै बुढ़िया हमर माय है, आ एगो हमर बहिन है। ओ तोहर मतार बहिन हौ? हाँ। जा चल ले। गोर लागै छी। खुश रह, खुश रह। भैया तो गोर लगै छी। आ नीक लागे हमर बहिन। रे आ ई के है? हे ई देखी एकर परिचय करबा के तऽ बिसराए गेलियो गे माय। हाँ। हम सब गाड़ी से उतरलियै ने, हम अर्जुन भोला। हाँ। तऽ अर्जुन भोला देखै छी केहन नंगा पतुरा। उ तऽ हेबे करे। ओहि लड़की के हाथ ताथ पकड़लक आ ओ भीख मंगी, भीख तीख मांगी। तऽ कहलियै पबनी तिहार अपना घरे होबे करतै, चलू पबनी तिहार भरि रहब हमरा घरे, बढ़िआँ से रहब। ए से बात? हाँ। लेकिन बेटा एकटा बात तू कहत, अनजान आदमी के एके बार तू केना घर में ले लाबली? आँय? गई कतऽ भले वो अनजान है लेकिन गरीब दुखिया है, गरीब दुखिया के सहारा बनबे तऽ भगवान हमर सहारा रहते ना। से बात बुझलिए, लेकिन अब पैसा कौड़ी मांगे छलै तऽ दऽ दैते, कनि मनि पठा दैते। हम 4 दिन खिएबे ने बैठा कऽ तऽ हमरा भगवान ओते देने आ घटते नहीं हमरा, तू टेंशन नहीं ले गे बहिन। देखी तोरे जी का होई हो, जो ओकरा कथी खेते पीते ओकरा घर ने लचो। तऽ बौआ बाटी कैला हाथ में लेने छी, लोग कथी कहतै? इधर ई धऽ दियौ ओतऽ आ। चलू गे थोड़ी गई। हाँ घर में लऽ दो ना। कैला रखल छै तू गे? से बात नहीं है, आब कतऽ से एलै नहीं एलै कोन जाइ छियै, आ देवते घर में लऽ जइयै ओकरा। हाँ ए, से बात देखी कुछो नहीं सोच, गरीब दुखिया आदमी है, ओकर सहारा बन कर रह, बुझलिए? और बेसी दिमाग में कुछो नहीं सोच। अरे 2-4 दिन रहते ओहिके लागी नहीं है दिक्कत, आ तू कहै छी एही लए रहते तऽ तोरा उचित बुझाइ ह? आँय जर जुआन बहिन छौ, आ दोसर छोरी के लाबि के घर में राखि देने छी, लोग कथी कहतै? आँय एना में हमर बेटी से कोई बियाह कर गई लोग कथी कहते नहीं कहते ताहिके चिंता तू नहीं कर, बुझली ना? हम ले ले घर में ना, जे लोग बचते तकरा मुंह पर जवाब दे। कते के जवाब ले, देबी? कते तोरा आई में हम जे कहने छली अथी बना दिला सोना के जितिया से बना लेने। हाँ। आ एगो ओहिमे सोना के सिकरी है। हाँ। तो उ मंतोरिया के लागी। मंतोरिया के लागी कि मेहमान के लागी? देबै ने हम मेहमान के दियौ चाहे मंतोरिया के दियौ, लेकिन ओकरे दुनू के लागी लेने छी। अपना बहिन के बियाह में कोई चीज के कमी नहीं होय देबी। 4 साल हमरा आर खटे पड़तै, हम 4 साल आरो बाहरे खटब। सुन खटिया, लेकिन 2-3 हजार ना कनि हमरा दऽ दिअ, छोरी के ओ कपड़ा लागी सेहनता लागी। छोट छोट ढौए होतै लिअ ना। होतै ले हम लऽ लेबै, जो तू मुँह कान धो गेल। गै मंतोरिया खाय पी ला दे, ओकरा भूख लागल होतै। तले चश्मा गै, चश्मा कहाँ देले माय? ले चश्मा दे, हमरा गोर हाथ धोली। यार दिमाग खराब भऽ गेल हमर। की ई रूपचनमा नहि कहियो हमर अथी छोड़तै, सार सब दिन के दुश्मन हमर उ रहिए गेल। केहन भऽ गेलै नहि भऽ गेलै सार नहीं तन दिमाग खराब। ओ बिखरनी के लेल की यऽ तऽ रखने होती कतौ, आ रखने होती कतौ तऽ खियबित होती कथी? अपना तऽ खाय के आयु पाइ हेबे सौर कथी केकरा खियाबै छियौ दोस्त? सार रूपचनवा नहीं ओहि दिना बिखरनी के लाबि लेल के घरे। हाँ। तेकरे दिया हम बजी छलियै। रखनई से? हाँ यौ। अरे पा बियाहो कर लेलकै? से तऽ नहीं देखलियै बियाह कैने है कि नहीं कैने, नहीं रहते कैने तऽ सार के हम लऽ के भागि अबै। हे ओ लऽ के आयली बियाह करे ला तऽ अहाँ केना लऽ के भागि जेबै? तऽ गाड़ी हम देखने छली यौ। हाँ तब यौ, नु बाद से में तऽ अलै। अहाँ देखने छलियै, अहीं के हक होइ है ओकरा पर। दोस्त यौ अहीं कहली उहे छोड़ि दिया लागी, बुझलियै कि? ए, हम कहली छोड़ा, झूठ नहीं बोलू, अहाँ अपने छोड़ि देलियै। बड़का भारी मिस्टेक भऽ गेल यौ, तभियो कहाँ देरी भेल। चलू ने ओकरा घर सब से कनि घूमि के। घूमि के? घूमल नहि छी कहियो से? घूमऽ के मतलब इम्हर उम्हर देखबी तऽ लइए के चलि चलू चलू। सार कथी करतै तऽ हे राजा देखू हम सब जाइ छी बाजार, माय के लागी साड़ी नहि लऽ के आयल छलियै, तऽ पबनी तिहार में कथी पहनते? हाँ, आ छोड़ियो कपड़ा कीन देबै। आ एकरो हम अपना बहिनो के कपड़ा कीन देबै। भैया, हम दू तोरिया जका लेबै बॉक्स पैंट। हाँ। भैंस छोड़, बहुते ताना मारै छै हमरा, ओहो कीन दिहा। तू दोसर के देख के मन छोट नहीं कर, तोरा हम जते सकबो ने सब चीज पूर्ति करबो हम, तू टेंशन नहीं ले। हाँ, आ उ अपना लागी धनिक होते, बुझली कि? हाँ। नहीं हमरा से धनिक है तो अपना घर में ही कथी नहीं आपसे। हम कुछो नहीं लेबे बाबू। टेंशन नहीं करू, अहाँ घरे रहू, अहाँ के लागी हम अपने पसंद से लेने आएब। ठीक है, चल। आ घरे कखनी एबे बाबू? हमरा नहीं नीक लागल। एक डेढ़ घंटा में घरे चलि आएब घूम कऽ। चलि एबै, चलि बेसी एबै। टाइम हमरा ओतऽ नहीं लागत। आ ताले ताले घरे में रह। आ ई घर सटा लेब, ठीक है? चल चल। ए रूपचंद, की बात? भिखरनी घर ही नहीं? तोरा कोन जरूरी से? जरूरी तब नहीं पूछलू है। कोन जरूरी है तोरा? कैला पूछबे तू? दोस्त, कह दी तो कथी के जरूरी है एकरा? ए सार, ओहि दिन नजर पड़ले एकरा पहिने। हाँ। आ लय एली तू। त लड़ नहीं लबिया, तोर नजर पड़ो तो तू कथी मासूम लड़की के जान मार देबी? अरे पा हैं? ए सार, कथी हम तू जबरदस्ती करबी? किडनी फेफड़ा निकाले छी चीर के की? तू कुछो कर, ओइसे मतलब नहीं। वो लड़की के हम लेने छियै, हमरा से सिर्फ मात्रे ओकरा मतलब। ए ए ए, तोरा से नहीं मतलब रहते, हम बियाह करी ले। तोरा लागी सार हम लड़की लके आयल छियै। हाँ तऽ कथी? हैं? हाँ तऽ कथी? बेसी शान पटी नहीं देखावनिया। ए रे, रे। के पकड़ लेने तो सार के हम फेर मारबो। हे न सारो का दो हमरा कोन बात के काट देबू सार। अरे अहाँ सार। सब औकात पर कैले चल जाइ छी? आँय रे, मारि बियाह पीट केला करब तऽ करै करब छै। सार के बाप अलुआ कोर कोर के सार धन संपत्ति बने ना, तै पर सार गुमान तो रहते हो। देखियौ सब लब्बा से मार ले। सहै छियो, सहै छियो। रे, कथी सही छी? कथी तू कहली हम? रे, कैले ओकरा से मुँह लगबै छी? बियाह करऽ चाहे तऽ करा दही ने ओकरा। बियाह ई सार सबके करा देबै? ई सार सबके मुंह देखी तऽ हुलिया देखी तऽ सार के कोरा के सही है? कथी ओइ लड़की के हम बियाह करे लेने छै एकरा हम? ई सार सब तऽ जिंदगी बर्बाद करतै ओइ लड़की के। अरे सार, तू अपन होलिया देख पहिने, तू कथी जिंदगी बना देबी ओकर? हम बनेबै कि बर्बाद करबै, कथी करबै नहि करबै, ओ हमर जिम्मेवारी है, तोहर नहि। चल तेरे भुला दे ओकरा घरे, देख केना बचले। बोले, एकटा भिखारी, एकटा भिखारी खातिर ओना कैले करै छी? चुप। हाँ भैया। तू भिखारी नहीं कही। ए, तू सब नहीं बुझी छी बात, तू लड़की छी। हाँ। तोरा कोई लड़का छेड़खानी करतो तो तू बर्दाश्त करबी? नहीं। तब से बात बुझली, हम कहलियै आब बियाह शादी के बात है तऽ ओहो भिखरनी छियै तऽ धनिक मनिक घर में कैला कर। तू बेसी बुझी छियै? अखनी जे बियाह कर लेते आ बाद में सार सब गांजा खाए वाला, गोटी खाए वाला है, छोड़ देते, उ लड़की के जीवन बर्बाद होते कि नहीं होते? ठीके कहू माय भैया। उ हमरो देने आबेला नहीं माने छै। हम कहली चलो हमरा घरे पबनी है, दिवाली है, तब एलै हमरा घरे। हमर माय है, हमर बहिन है, आके रेख देख करत, तब आयल उ। रे बेटा, लेकिन एगो बात, अनजान आदमी पर न ओते भरोसा नहीं ठीक। हे हे, भेल ले, तू हमरा आब कपार नहीं धोको। चल चल चल, निकल। हमहूँ जेबै। चल त। कोई नहीं है एकरा घर में आ जिंदगी में हमरा अते पैसा, अते सोना चानी मिलत कि नहीं मिलत? रुक। पैसा तिलहरी कहै छलै, अखनी कोई हब्बो नहि करे। ई बैग लै छियै आ फरार भऽ जाइ छियै। बुझबै कि लक्ष्मी माय दिवालीमे हमरा पर कृपा केलकै, केहनो के तऽ धन हमरा लग चलि एलै आ केकरो गेलै तऽ गेलै। आब भेलो ने मन खुश? हाँ भैया। किन देलु ने ओइ छोरी से बढ़िया तोरा गे पैसा रहती तऽ टेंशन कथी के? हाँ गे बेटी, भाई के जिंदगी मना, तोहर हर सपना पूरा करतो भैया। गे, हम अपना बहन के कुछो के कमिए नहीं होए देबै। हमरा खून बेचऽ पड़तै, हम खून बेच के अपना बहन के डिमांड पूरा करबै। नहीं भैया, तू अपन खून नहीं बेच। हमरा जेहे कीन दे था 2 रुपया के सामान, हम वही ने खुश रहै छी। या की हमर बहन कते बुधियार है। या चल चल जल्दी, उ होते असिया सब कखनी हेतै नहीं हेतै। ई अकेले ओकरा नहीं नीक लगैत होतै। उह, हे जे कही मार्केट में बड गरम लगे छै भैया। कथी करे भीड़? भीड़ है ना पबनी भीड़ है पबनी तिहार के, सबके कपड़ा किनऽ के है ने, सब दुआरे। हमर बात कान खोल के सुन लौ। अनजान लड़की के आन के घर में बैठे नहीं है ना, बहुत भारी पड़ता है। जाइ छी हमहूँ सब पंचायत बैठाब, देखी छी कौन सार बजी है। आइए भुला बौआ, ये ना रे तू केकरा पते बजै छी? तोरा पा के हौ, बहू हौ के बहिन हौ से घर में बैठा के छी रखने? ई सार कनी बेसी नहीं बजे हौ, मुंह फोड़ देबो सार के हम। हमरा तऽ ठीके बुझाइयो, नहि बेसी बुझाइयो। सब मिलले हे ओना नहीं बाजू बौआ, कैला अहाँ सब जीना मुश्किल केना छियै? गई छोड़, जे कह के ने कह दही। हाँ हमर बहू है, हमर बहिन, हमर सब कुछ है। केना है मांग में सेनुर हेबे नहीं करे, बहू भऽ जेतै सार के दंड जुर्माना लगबै। साँझ में पंचायत बैठाबी तऽ बैठाबै। रे सार अते तू चिचियो ने, जब एहन बात है ना तो अखनी के अखनी जाइ छी मांग भरबे। चल माई, हम कुमारे छी ना, हम ओकरे से बियाह कर लेबे। चल चल भैया चल। चल तू। के मांग भर दिया, ओहि मंतोरियो के मांग भर दी सार। यौ दोस्त यौ, हमर करेजा थरथराइया। चलू तऽ देखै छी साँचे में बियाह करती कि झूठे के। रौ भाई, झूठे के केना बियाह तऽ होई? चलू ने देखै छी। तू कैला एना बजैत रहै छी, हम से बात नहीं बुझा सकलियै। चल, घर खुलले है। चल ना तऽ अंगने में होतै ना, घर खुलले है, पागल होत हम बियाह कर। लवली लवली, एकरा पठा घर से, हम नहीं बर्दाश्त करबो। की साथ तू बियाह कर लेबी त? गई तू चुप, बियाह कर लेबे तऽ कथी भऽ जेतै? गई लोग के ताना सुनू, हम कुमार नहीं छियै। अरे भिखरनी से बियाह करतै। करबे। हल्ला करो ना, पता छ। चल देखी तऽ घर में। पता छियै? अरे दुनिया में दोसर लड़की नहीं छै जे तू भिखरनी से बियाह करबी? चुप, भिखारनी नहीं कही। भिखारनी। कते सुंदर है वो। भैया my, घर में नहीं छौ लड़की। घर में नहीं लड़की? नहीं है, देखो ना। भनक चलि गेलै, भनक चलि गेलै नीक। लवली, भनक चलि गेलै। लवली, सचो में नहीं हो रहा है। कहाँ है क्या? कतऽ चलि गेलै? बुझाइ हो टोयलेट में चलि गेलै। गाय टोयलेट गेलै, देखी तऽ टोयलेट देख, देख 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 टोयलेट गेलै। जा। हाँ? अरे तू जितिया वाला सोना के चेन वाला के बैग जे हम बैग नहीं है। बैग नहीं छौ। अब का है और बैग गए में हमर ढौआ छल कमाई। बुझाइ छलियै जे हम तेहन आदमी पर विश्वास कऽ लै छी, लागल ना फ्रॉड छलै उ लड़की, फ्रॉड। ओ बाबू। लागल ना के सब कुछ कर विश्वास क्या मार। चुप ना यार, तखन न होता भैया भैया कंदे। गई में डेढ़ साल के कमाई छल हमर। अरे बा, कोन लगले के यौ? कही तऽ छली बियाह होतै। दो भाई विदाई होइत होतै, बेटी बियाह कौन से विदाई होतै? तऽ अहूँ के दिमाग सठियाइले हब क्या? देखू देखू, ढंग से देखू। लूट गेली, बर्बाद भऽ गेली। चलब दोस्त, चलब। गई भाई, गई भाई, गई सार के बेटी 420 निकल गेल गई। बेटा रे बेटा, कहै छलियौ के निकललै 420? जौ छौरी पर विश्वास नहीं कर। तू ता कहै भाई के छे सब सामान लगे। लेकिन हमारे मनवा नहीं बुझल कौ। सार कर बियाह यार, कर ना बियाह, हम ही बियाह करब। जो सार कर लेके बियाह छौ, ओते दिन कमेने छले सब लगे तऽ भागि गेलौ ने। हमरा ताप करे जा जो लागे। रे भाई रे, तू ये सब बड़ बढ़िया छे रे। सार भाई के छै, मारबो मुंह पर खुनते हम लब्बा समझ ले। लुटा गेलै ने सार, एहने लुटाइत रहबे तोरा हाँ। संग। रे अर्जुन रे, रे बेलता मार के डुआ छ माके नहीं चली रहे रे, चल रे कतौ कोई। ये अर्जुन भाई कतौ पता लगै छै, बेसी दूर नहीं गेल। रे अपना बहिन के सोना के सोना के सिकरी रखने चली बना के विदाई में दे। चुप सार। छियै हे, गरीब छै, कनि उपकार कर दियौ। मालूम है आंटी, अहाँ गरीब छी, लेकिन ई सार धनिक लेखा कैला करिया? नहीं केली। जेहन करनी ओहन भरनी। ये बुआ, ये कनि खोज दियौ। भाग, हम ने जाइब, हमरा ई लत लत मारने रहे। चलू तऽ चलू चलू, छोड़ दियौ। चल रे, खोजै छी रे, चल। और उपकार के बदला हमरा चुपकार मिल गेल। तू तऽ हमर गप कहियो नहि बुझै छी, कहियो नहि। आइ हम केना दीपावली मनेबै सोचना रे? सब साल गरीब नहि तऽ दीपावली मनाबै छी, ढौआ कौड़ी नहि रहै छल सब आदमी। सब गलती हमर। चल, बेसी दूर नहि गेल तऽ चल, खोजै छियै। कथी कतऽ जबी तू हमरा हम खोजब। सोचना चाही ई सब साल दीपावली बिना डूबे कोरी के मनबै छी। एकटा दीप पारि के दीपावली मना लै छी। एहि बेर बढ़िया से मना दूटा कमा के या हे लक्ष्मी माता, कथी लग तोहर पूजा न करबाब हम? केना के हमर घर परिवार सुखी रहते? केना के तोहर पूजा करबो? अपना सबके नसीब में सब दिन दुखे लिखल छै। कहता माता कि हम मेहनत नहीं केने छियै, ये होया उपकार के बदला चुपकार। कथी कमी चले केने तोरा? हम मेहनत नहीं केने चली, हम खून पसीना एक एक कर कमेने चली कि हमर मेहनत नहीं चले। वो अब हमरा सब चीज सब मालूम थे, सब चीज बुझाई नहीं। अब हम कथी करी नहीं करी, सब चीज पूर पार कर दे। ओ न पागल नहीं नहीं कर रहे। पागल हो गए अब, एक चीज का नहीं रह दे, सब चीज के ऊपर गुस्सा उड़ा दे। हमर मेहनत, हमर मेहनत पानी में चली ओ ओनी का तको ना। ये तो की ना रे पागल नहीं नहीं कर। देखी ना कथी है ये? ये my भौआ सब हौ। बच्चा, उपकार के बदला चुपकार नहीं होई। तू सब टेंशन नहीं कर, तोरा सबके दिया हम छियौ ने माता रानी। भले उ तोहर सामान लऽ के चलि गेल, ओकरो कोनो मजबूरी भऽ सकैया। तू हमर पूजा करबी? करबै, करबै, करबै हम। माय के छल गई? कतऽ से बजलिया? ओ तऽ नहि देखेलैया। माय गाय के छल गई? क्या बजलिया? गे बेटी, आकाशवाणी आवाज एलैया, लक्ष्मी माता बजलैया। गे बहिन, बड़ मेहनत कर के हम कमेने चली, हमर मेहनत खेरा निकल, सब भगवान हमरा वापस कर देलक। लक्ष्मी माता के ख्याल। हाँ, जे लूट के लऽ गेलै ओकरो कोनो समस्या होते सएह कहै छलै। जय हो लक्ष्मी माता। हम पूजा करब, हम पूजा करब। चिठो कोरी देलकै, सोना चांदी सब कुछ। और मैया मैया हो। माय, एकरा संजोग के धर, संजोग के धर एकरा। आ बेटा, हे एगो बात हम कहि दै छियौ, आइ तोरा हाल देबै, कोनो आदमी पर विश्वास नहि कऽ लिहऽ। हाँ भैया, एक बार ठेस लगी तो बुद्धि बढ़ी है। हाँ, ठीके कहै छी बहिन, ठीके कहै छी माय। अनजान आदमी पर एके बेर ओते विश्वास नहि करैके चाही हमरा। कोनो कने।